To my YouTube channel. अहाँ सबके हमर यूट्यूब चैनलमे स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ आइ फेर हमरा तैयार देखैत होबै, तऽ हम बाजार जा रहल छी। तऽ हम जे एहिसँ पहिलके ब्लॉगमे जे हम देखेने छलियै, हमर एगो देउरके आजादी जे कहने छली छिनायल, तऽ हुनकर आजादी ई हुनकर मैरेज होबऽवला छै। अहाँके हमरा सबके गता गते अनुसार या 8 दिन बाँकी छै। तऽ काल्हि हुनका सबके लड़की देखऽ जेतै, तऽ हम अहाँ सबके देखाबऽके प्रयास करब वीडियोमे, तऽ अहाँ सब देखब। तऽ काल्हि लड़की ओना तऽ सब चीज फाइनल छै, लेकिन अपना सबमे मिथिलाञ्चलमे जे होइ छै ओहि अनुसार लड़की देखऽके कार्यक्रम काल्हि राखल गेल छै। तऽ ओ सब तऽ सब चीज पसन्द भऽ गेल छै, लड़का तड़का लड़की ओहिनो पसन्दे छै, लेकिन एगो अपना सबके मिथिलाञ्चलमे जे परम्परा छै ताहि अनुसार काल्हि देखऽ जेथिन। तऽ एहि लए लड़कीके सब पसन्द छै, कैलाकि लड़की हमरे सबके घर लगके छै आ देवर कनि हमर हटिके छथिन, तऽ सब ठीके छै। तऽ काल्हि ओ कार्यक्रम छै। तऽ अपना सबके मिथिलाञ्चलमे जे लड़की देखा सुनी होइ छै, तऽ ओहिमे पसन्द भऽ गेल तऽ किछु सामान सब सेहो लड़कीके देल जाइ छै। तऽ लड़की तऽ पसन्दे यऽ फोटो अनुसार, आ हमसब देखनैयो छी, तऽ हमर बगलके पड़ोसी छथिन तऽ देखनैये छी, तऽ लड़की तऽ पसन्द छैहे। तऽ ओहि दुआरे हमसब ओहि काल्हि देखा सुनीमे जे अपना सबके देल जाइ छै चीज सामान लड़कीके, तऽ उएह हम लेबऽ जा रहल छी बाजार देउरके सङ्गे। तऽ हम अहाँ सबके देखायब, हमर वीडियोमे कंटिन्यू रहू। तऽ अखन हम घरसँ निकलऽवला छी, तऽ हमर वीडियो आइके ब्लॉग अहाँ सब देखू। तऽ फाइनली देवर जी चलि आयल छलखिन। तऽ देवर जी अयलाके बाद हम हुनका साथे गाड़ीमे निकलि गेली बाजार। पतिदेव नहि गेल छथिन, हम आ देवर जी दुइए आदमी मोटरसाइकिलसँ निकलि गेली मार्केटिंग करे। तऽ साथी सब बुझबे करै छी, देखा सुनीमे लोक लड़की पसन्द भऽ गेल तऽ बहुत चीज सब कीनल जाइ छै। तऽ हम दुनू आदमी सोचलहुँ जे जे मिथिलाञ्चलसँ होथिन हुनका सबके बुझल होतै जे कते चीज सब दियाइ छै, देबऽके तऽ कोनो अन्ते नहि छै। तऽ हमसब अपन जे इच्छा भेल से, तऽ पहिने हम देवरजीके कहली जे पहिने चलू साड़ीसँ स्टार्ट करै छी, साड़ी पहिने कीन लेलाके बाद बाँकी सामान कीनल जेतै। तऽ हमसब पहिने साड़िए कीनऽ लागी मार्केट जाइ छली। तऽ पहिने हम साड़ीके दोकान जा रहल छी। तऽ अखन हम बाजार पहुँचऽवला छी। तऽ फाइनली साथी सब देखू, हम बाजार लगभग पहुँच गेल छी। तऽ पहुँच गेलाके बाद देवरजी गेलखिन गाड़ी पार्किंग करऽके लागी मोटरसाइकिल। तऽ एम्हर देखू, हम दोकान सब देख रहल छी साड़ीके। गेली हम दोकानमे, एम्हर देखै छियै एम्हर होटलो बिकाइ छै, मतलब मार्केट बाजार टाइपके लागल छै जनकपुरमे, जकरा बड़का बाजार कहै छै। तऽ हम साड़ीके दोकानमे चलि आयल छी। तऽ हमसब देखै छली साड़ी सब कलेक्शन सब, अखन बहुते नीक नीक सब नया डिजाइनके कलेक्शन आयल यऽ। तऽ देखू, कई रङ्गके हमरा सबके देखेलखिन, लेकिन हमरा सबके ई नेटमे छलै साड़ी, लेकिन हमरा इहो नहि पसन्द आयल, नहि हमर देवरके पसन्द आयल। बहुत रङ्गके ओसब देखेलखिन, ई एहिमे जरी बेसी कयल छलै, ताहि दुआरे हमरा ई नेटमे हमरा नहि पसन्द भेल। तऽ दोसर बात, इहो सिम्पलमे देखेलक जे अखनके नया चलनमे छै, तऽ हमरा सबके नहि ओतेक खास पसन्द लागल, नहि नीक लागल। तऽ बहुत रङ्गके देखेलखिन, तऽ फाइनली हमरा हिनकर दोकानमे ओतेक बेस्ट किछो नहि लागल। तकर बाद देखै छियै हमर देउरी पीरा रङ्गके नेटके ओहिमे आओर कनेक्शन कलर सब देखेलखिन, डोला सिल्क सेहो देखेलक, लेकिन हमरा ई सब कोनो देखै छियै जरी जे छै ई बादमे लोकके कारी भऽ गेल, किछो भऽ गेल, तऽ एहन हमरा नहि लेबऽके रहए। तऽ हमसब देखलहुँ, लेकिन हमरा सबके कोनो साड़ी नहि पसन्द आयल। तऽ हमसब उठि गेलहुँ दोसर दोकान जाइके लागी। तऽ फाइनली हमसब दोसरो दोकान अयलहुँ, लेकिन दोसर दोकान अयलाके बाद ओतहो ई साड़ी सब नेटके देखायल गेल। देख सकै छियै दोसर नेटके, ई दोसर दोकानमे छी, पहिलवला दोसर छलै, ई दोसर दोकानमे छी। अहू दोकानमे ई जीमिसू साड़ी नेटवला, लेकिन हमरा इहो सब हमरा सबके नहि पसन्द आयल। तऽ हमसब फेर फाइनली बहुत सारा दोकान जाके घूमिके तऽ हमरा सबके साड़ी पसन्द भऽ गेल, तऽ हमसब साड़ी लऽ लेने छी। बुझै छियै साथी सब, हम पहिल बेर बाजारमे वीडियो बना रहल छी, तऽ सब हमरे मुँह देखै छलै, मने कनि बनाबोमे आओर लगै छलै, तबो लेकिन हम बनेलहुँ। तऽ साड़ी हमसब लऽ लेली। तकर बाद हमसब पर्सके दोकान सब एली आ अटैची देख सकै छी, से अटैचियो हमरा सबमे दियाइ छै, तऽ अटैची लेली हँ, ओहिमे पर्स लेने छियै। आब रहि गेल छलै श्रृंगारके सामान सब लेबऽ लागी। ई पर्स सब भऽ गेलाके बाद हमसब श्रृंगारके सामान लेबऽ सेहो दोसर दोकान गेलहुँ। तऽ देख सकै छियै मिथिला डिपार्टमेंटमे हमसब एलहुँ जनकपुरके कॉस्मेटिक सामान सब मेकअपके से सब लेबऽ लागलहुँ। तऽ हमसब मेकअपके सामान सब देखै छली। तऽ देखै छियै तऽ ओहिमे पहिने एगो चूज करलक, ओकरा हम उठा लेली। तऽ देवर हमर कहै छलखिन जे भाभी लेडीज तऽ अहीं छियै तऽ अहीँके बुझल जे कोन कोन मेकअपके सामान होइ छै। तऽ हम वीडियो नीकसँ बनाबो नहि सकि रहल छी कियाकि बहुत भीड़ छलै ओहिमे, आ भीड़ होबऽके वजहसँ हम नीक जकाँ बनाबो नहि सकि रहल छी। सब हमरे दिस तकै छलै तऽ कनि बुझैत होबै फर्स्ट बेर बनाबैमे दिक्कत होइ छै। तबो हमसब देखै छियै शैम्पू तैम्पू बहुत सामान सब मेकअपके लै छली सब पसन्द कऽ कऽ। तऽ मेकअपके सब सामान हमसब लऽ लेलियै। लऽ लेलाके बाद काउंटरमे जाके बिल बना रहल छी और ओहिमे किछु सामान नहि होबऽके कारण तऽ देखै छियै हमसब बाहरके दोकानमे सेहो लऽ रहल छी। तऽ ओहो सामान सब लऽ रहल छी, आई सेट सब मेकअपके सब सामान। आब सब चीज हमर सबके फाइनली भइए गेल छलै लगभग। भऽ गेलाके बाद मेकअपके सामान कम्प्लीट भऽ गेलाके बाद तब हमसब आब घर जा रहल। फाइनली हमसब घर पहुँच गेल छलियै। हम रास्ताके वीडियो नहि बनाबऽ सकली कियाकि हमरा लेट होइ छलै बौआके स्कूल लाबऽके, जे माँओ एते हे छलखिन पीसीएके घरमे, तऽ ताहि दुआरे हमरा सबके बौआके स्कूलसँ सेहो लेबऽके छलै। तऽ हम जल्दी जल्दी आबिके सामान सब देखाबऽ लगली। तऽ देखू ई साड़ी हमसब पसन्द केली, जकरा पटोला सिल्क कहै छै, अखन बहुत हाईलाइटमे छै। तऽ हमरो ई पसन्द आयल, हमर देवरोके पसन्द आयल। तऽ देखू कते नीक एकर फैब्रिक छै, एकदम सॉफ्ट आ कलरो एकदम नीक यऽ, पिंक और पियर आ गुलाबीके कॉम्बिनेशन। तऽ देख सकै छी ब्लाउज एकर गुलाबी छै पिंक कलरके आ साड़ी पूरा पियर छै। तऽ हमरा सबके बड़ नीक लागल। एहिमे दुइए गो कलरे रहै ओकरा दोकानमे जकरामे हमसब लेली, तऽ लाल रङ्गके छलै कि पियर। तऽ हमसब सोचलहुँ लाल तऽ बियाहमे जेबे करतै, तऽ पियरे हमसब लऽ लै छी। तऽ पियर हमरा बहुत नीक लागल, देख सकै छी। तकर बाद हमसब ई पर्स लेलहुँ। तऽ ई पर्सो देखू कते नीक छै। तऽ ई अटैची तऽ देखबे केलियै, ई अटैची सेहो लेने छी। तऽ श्रृंगारके सामान सब छलै पन्नीमे ओहिने। तऽ हम अहाँ सबके सब देखबै छी। देखै छियै बहुत जे हमसब जानलहुँ अपना अनुसार ओतबे अखन हमसब श्रृंगारके सामान सब लेलहुँ। ओहिमे आओर किछु किछु ऐड करऽके छै तऽ ओ काल्हि ऐड करबै। देखियौ परफ्यूम भेल, ई डॉवके शैम्पू भेल। हमसब तऽ नहि जानै छलियै जे लड़की की यूज करै, हमसब अपन अनुसार लेने छी। तऽ ई अहाँके लिपस्टिक या लैक्मीके। एकर बाद ई पाउंसके वाइट पाउंसके फेस पाउडर, ई पाउंस वाइट क्रीम आ ओकर बाद वाइट टोन पाउडर, हम इहे यूज करै छी तऽ हम उहे लेली। आ ई आई सेट या ई आलता, एकर बाद ई फेस वॉश, आईलाइनर ब्लू हेवन के और सब सब छलै। देखै छियै ई काजर भऽ गेल। एहिमे आओर मेकअपके किछु किछु सामान सब छलै। ओकर बाद हम सब सामान सैत देली। ओहिमे आओर किछु किछु सब ऐड करऽके छै तऽ हम सब काल्हि लेब। तऽ ई सब सामान हम सैत देलाके बाद हम अपन देवरके देखबै छी। हम कहली आब हम फाइनली हम घर पहुँच गेल छी। तऽ अहाँ सब देखैत हेबै हम घर चलि आयल छी। ओ जे बीच सामान सब रहै तऽ हम हुनकर डेरा पर, देवरके डेरा पर गेल छली, ओतहि सब सामान सब देखेली अहाँ सबके। देखेलाके बाद हमसब हम घर चलि एली। आइ मंगलवारी रहै तऽ हम खानो बना रहल छी। तऽ अहाँ सबके हमर वीडियो पसन्द अबैया तऽ प्लीज अहाँ सब शेयर करू, लाइक करू, सब्सक्राइब करू। और देखा सुनी काल्हि छियै तऽ हम काल्हिओके वीडियो बनाबै छी कि हम अहाँ सबके देखायब। तऽ आइके वीडियो बेसी लम्बा नहि करिके हम आब किछु साँझो भऽ गेलैए। बाजारसँ एम्हर उम्हर अबैत जाइत बहुत आइ भाग दौड़ भेलै। ऊपरसँ ई फास्टिंग मंगलवारी तऽ जानबे करै छियै, हमर हालत बहुत खराब भऽ गेलै, हमर फेसो देखैत होबै। तऽ आब नहि बेसी बढ़ा कऽ हम ई ब्लॉगके एतहि खत्म करऽ चाहै छी। हमर वीडियो पसन्द अबैया तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू आओर शेयर करू। तऽ धन्यवाद।